कहाँ छियै यौ मालिक? अइये इम्हर छियै, आबऽ। एकरे ढलैया करेबै? हँ हँ। ओ कहिया है ढलैया? परसू करबै। नहि मालिक, परसू तऽ नहि भऽ पायत, हमरो 3 दिन समय चाही बिजली के काज करै लए। एते दिन बढ़ाबैत बढ़ाबैत अब तूहू 2 दिन टाइम लेबऽ। मालिक देखियौ, गांव में सबसे नीक मिस्त्री बिजली के हमही छियै, हमर नाम छै झटपट मिस्त्री, काज केलहुँ करेंट जकाँ, तऽ समय तऽ देबऽ पड़त, और तऽ 5 दिन लेत। कहियौ ने मालिक, की करे के छै, काज करेबाक यऽ कि नहि? तऽ केना लेबहक स्क्वायर फीट से कहबहक तहन ने। स्क्वायर फीट तऽ स्क्वायर फीट हम यार नहि बुझै छियै मालिक, हुंडा हुंडी गप केलहुँ, 20,000 रुपया लेब, काज फाइनल कऽ के देब। आहो झटपट। हाँ हाँ मालिक। कहलियो सामान कतऽ से लेबै? सामान मालिक अपने लुलुआ चौक पर छै ने मोनू इलेक्ट्रिक, एकरा से लऽ लेब, बढ़िया सामान दे। डिस्काउंट भेट जेतै ने? अरे हमर नाम कहबै तुरंत डिस्काउंट दे। हे हे, ई की करै छहक हौ? पंखा दऽ रहल छी मालिक। ई बाथरूम में पंखा तू दऽ रहल छह? पैखाना में पंखा दऽ दे तऽ करे काल में ठीक रहत मालिक, गर्मी नहि लागत गर्मी में। हे, एहिमे नहि दहक। मारे जगह देलियै हँ मालिक, हमर बात मानू ने, दियौ ने। एहिमे की सब देलक हौ? मालिक 4 गो बॉल, 1 गो पंखा। एगो घर में 4 गो बॉल, 1 गो पंखा। बढ़िया नहि रहत मालिक, भाक भाक जोत मारत। कते पाइप तू आनै छहक हौ? एखन एहिसँ बेसी पाइप आओर लागत मालिक। भरि छत में पाइपे देखै छियै, तैयो कहै छहक आओर लागतै। तऽ हम अपन नस बाटे तार दौड़ा दिअ पूरा घर में। तऽ चाय पी ले। हाँ मालिक पी लै छै, कहलहुँ कि 1 डिब्बा टेप लऽ आनू ने। एखने तऽ आनि कऽ देने रहियै 1 डिब्बा। खत्म नहि होइ छै मालिक, पूरा लागल हत। ओ तू सब जेबी तेबी में नहि ने भरै छह? कोन बेटा मालिक केहन गप कऽ देलियै, देखियौ तऽ कतौ टेप छै, देखियौ तऽ कतौ टेप छै। अहाँके टेप चोरा कऽ हम लऽ कऽ चलि 10 रुपया के। आनि दै छियै, आनि दै छियै। हौ, ओहि वाला साइड से फोन आयल छलै, कहै छलै कि दिन प्रोफाइल लाइट लगबै ले, हमरा तऽ नहि आबैया, तोरा आबै छ ने? हँ हँ हमरा आबै छै, दिल्ली सब में लगेने छियै, आबै छै रूम सब में। लऽ लै छी ठीका? हँ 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 भऽ जेतै सब। काज बढ़िया से कऽ दियौ, नहि तऽ मालिक मोचंड छै, मारबो करतौ। अच्छा अच्छा भऽ जेतै, तऽ लऽ लै छी। हँ हँ। हँ फोन कऽ देब हम अहो। अहाँके। हँ मालिक। तोरा 4 घंटा अयला भेल हँ, तहन से तू 2 घंटा से फोने पर छहक। मालिक कनि नवका बियाह भेलै ताहि दुआरे, ओना काज अहाँके नहि रुकत, अहाँके काज हम परसू फाइनल कऽ देब। देखै छी सबगोटा काज कइए रहल छै, काज अहाँके फाइनल भऽ जेतै, अहाँ निश्चिन्त रहू।